ककरो छै कोनो मतलब? ककरो नहि छै कोनो मतलब। मिठास सब एकदम 12 बजे दिन तक सुतल रहते, एको रति ने फरहर चौंगर। सवेर उठबै, गाय माल छै, खेत पथार छै, सबटा भैंस बाल सब भिनसरे गेलै पसर चरबै लए, ओ एना छोड़ि देलकै, सबटा चरा लेलकै। वीरपुर वाली फुलचबी है ना, तते मोटगर नींद छै ने, दिमाग के और खराब कए के राखि दै छै। एते के सुतै पर जतन रहलै, लगै छै जेना बुआ जे अगिला जन्म में कुंभकर्ण के दर्द याद रहै कि ओकर सखा संतान रहै, थाहे ने पाबै छियै। भैंस माल बरद बेच के सुतल छै, है ना? अरे की भेल छै एकरा? काम कोना करै छै? ए बुझबही है ना? तऽ की कहू बा, मैं आ गए कहाँ? मैं आ गए बाबू गो भौजी। की भेलै रे? अगो बा। की भेलै? की भेलै? अगो सुतल के सुतले रह गेल। अगो बा। बीमारी अच्छा बाबू। अगे कुछो भए ने गेलै गे, कतौ ने चलै छै, नारी पुरुष सब बल छै ई गे। कनिया। हम बोले से नहीं करना भाई, बाबू के स्वर्ग ले गे, भैया के गे, भौजी के गे। ए बुढ़वा, ए कोना गली रामचंद्रा रे? गे गे स्वर्ग ले भैया के गे। ए बुढ़वा। अगे ए रामचंद्रा छी रे। बाबू गो, एगो की भए गेलो बाबू गो? एगो एगो बाबू भैया एगो के रामचंद्रा छी रे। ए बुढ़वा कोना छौ? कनिया के की भेलो गो? की भेल छै? लड़ लड़ कर से बजे छै गो। नहीं चल दुनिया में चला। बाबू ओ ताक रे गो। अगो बाप, अगो अगो एको देता। एगो बाघनिए तऽ दही चूड़ा खा कऽ सुतलो रे। एगो तीन गो पता लेना रहे जी। हे भगवान, हे जितमान बाबा। बाघनिए चले ने, तू कतऽ गेल रही रे? हे जितमान बाबा, ते जितिया खेलियो, हमर पुतहु के की भए गेलै? देखो एक नजर हे डिबा भऽ जेतै घर के देवता। एगो नीक से जितमान बाबा के पूजा केली ओ कि बड़ी नहि? नीक से केलियो यार। कतऽ की चीज कमी भेलै पता नहि। गो देखै छी हरियर डग डग जे मुँह गो कतौ कोनो ने चीज के कोना कमी थोड़े नहि। थामै चलि गेलै गो बाबू। तीन गो पता खेलकै जितिया पाबनि मे गो। हे जितिया महाराज। अरे तू खा के प्रसाद कोना गेली रे? एकरा कथी ले छोड़ि देली ओ जितिया महाराज का कोन धूप चप तपसी में चुप केलियो गो, चढ़बै में कोन दुख। एगो जवानी में करी ला विधवा बना देली गो। ओ महाराज हो, ओ बाबू एगो कोना चली गो गो। के छियै गो बाबू? छियै गो? हाँ, हाँ। अरे अपनो घर के देवता के सुतरी की छियै? गो बाबू, एगो बाबू के छियै गो बाबू गो? बाबू नहि छियै रे, देवता छियै रे। पूछ देवता? एगो कोन देवता छी गो बा? की बुझै छी? सुनो देखो। ए ए एगो सब बा। ए, हम जीत महान नहि छियौ, हम तोहर घर देवता छियौ। एगो घर देवता गो? पाबनि कोन केलही? जीत महान गो बा। बाल बोध के, बाल बोध के की कहत पाबनि तऽ ए नहि। तोहर पार्टी से हिस्सा सामने चल जाइ छी। ए सब बाटी भेलो गो। ए, ई की करको कुछ नहीं तो? ए चलबै ने केला लावली। एगो घर बाबा जीत महान के शक्ति तोहर के बुझना छी। ए सबके एक सुनौने सुता देतियो, लेकिन हमर से नहीं रहे। हम घर के देवता रहियो, जान बचलियो। कहलियो एकटा के कम से कम ठेस नहीं लगते तऽ बुझने पड़तै। एक सेवक तऽ ई जिंदा नहीं है तो तोरे केला दियो ई गो। जीत महान बाबा के केरा चोरा के खेने छौ। केरा चढ़ेने छी सेवक, आबै में नहीं रहत। घर के देवता छियै। बाहर गो, बाहर गो। नित दिन तोरा यहाँ कहबो। ए सेवक साहब, साँझ देले जाइ छौ तऽ गोसाई ले दीप नहि बारै छौ, तुलसी चौरा बजा के दीप बारि के आबै छौ। भाग तोरा और तऽ हमरा केलही। महाराज, सुनो ने, कहै छौ धिया पुता के माफ कए दे महाराज। एगो हमे तऽ मनुष्य छियै गो, नर छियै, कहै छै झूठ बोलै छै। तू तऽ देव देवता छी, जीवन दान दे वाला देवता। दुनिया में बाबा जी गो हमर पूजबी के के जीवन दान देली गो। जिया। तीन तीन दिन तक भूखल रहै छै बाबा जी हाँ, के सही खातिर। छै। आँय, आ ई कोन किरदानी केलको ई नहीं जिंदा हतो ई मरि गेलो एगो एगो से नहीं कहेगो देखो जाओ ए साला, मरला हाथ में सब जिंदा हो जाए कहियो ना हमरा पास में कोन पावर छौ जे हम जिंदा कर बोल तेना गेला मारत तेना ए भरा गोरा पर अबर छौ जवाब नहीं रहतो चल जा चल जेते गो चल देखो एगो तोरा मारल है जो जियालो नहीं बाबू जेल अभी चलो। दिया के गो बाबू हम नहीं मारना छौ बाबाजी महान मारना छौ होते से होते से आदेश को आदेश फोर साल से इहो करऽ लगते वो कर दे वो कर दे ओ 10 टा पत्ता बेसी से चढ़ेबो गो हां कल जोड़ के खड़ा हो सब कोई। जाओ जिन बाबाजी महान के नाम ले भगवान बाबा की जय हमार नाम हमार चला चलती हमार शक्ति का देखनी है तुम लेकिन जिया देगा चला हाथ छो बाबूजी तुम महान के गो गो ले उठ ले उठ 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 ले उठ जय अजित मोहन बाबा गो बाप चल गेलो पाप गो गो फुल चली गो गो की कथी ला केरा चली की भए गेलो बाबू सोना गो की भेलो गो अरे की भेल रे रे ए रामचंद्र ए बर बीरपुर वाली चलि गेल रहू नहीं रह दुनिया में तऽ अरे बाप रे बाप। गो बा ये गो बाप की भेलै गो बात हाथ से बच गेलो मर गेल पैर जी ले रहे ई, गेल रही कतऽ गेल रही कतऽ खेत गेल रहियै छह अथी घाम में खून भए गेलै घाम पसने लागलै खतम भए मर के गेलै जिलो गो बाबू कथी भेलै से मरलै गो हटा न हटा लाख ना रहने दे बारे। पाबनि तिहार कुछ नहीं हाँ, बुझै। केरा खाना रही केरा खा लेली पाबनि तिहार कुछ नहीं बुझै। जितमान बाबा के चढ़बैत गेला केरा कदिल खली मरि गेल रहे जितमान बाबा एलै तब बचल गो आधा केरा हम खेने छलियै आधा केरा खेलै। सौंसे केना सौंसे केना ए जे नहि करू ने सौंसे केना खेली आँय आँय तोरा अथी नहि छौ थाह नहि छौ गोर लागी जितमान कते शक्ति छै जितमान बाबा के जान बचल गो कानैत कानैत आगि देखै छी धसि गेलै और साल से तोहू करियह 10 टा अथी जितमान बाबा कान पकड़ै छौ गलती भए गेल आब से हम केरा चोरा के नहि खेबै हाँ गो जितमान बाबा गो हमहूँ करबो पोरका कुमा दुनू केरा टा मे कुछो चोरा के नहि खेबऽ कोनो पाबनि मे नहि। ऐंठ कुठा के छुबो नहि करबऽ मारना रहियो तऽ नहि देली पहिले तऽ बर्दाश्त नाम के चीज नहि छौ चढ़ायल भए जेतै तब ने खेतऽ 10 घंटा से करै छी पाबनि ए हाहुत सब कोनो पाबनि करै छै ने तऽ नहि ऐंठ काढ़ै छै अपनी खा लेली तऽ देखबो ने के हमहूँ नहि देखियौ देखली दिमाग आगे। कछारी में बैस के बुढ़िया के जितमान में बहुत शक्ति छै तखन बोला तऽ जितमान बाबा की जय जय हर जखनी हवा लगा नमस्कार हम राम खेलन नमस्कार हम फुलचोभी नमस्कार हम दस ई वीडियो ये हम सब बनेलू है एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।